पातर जन्मैयोमे धर फराइ छलै हँ। सब दिन हम लाठी बनबै छियै, सब दिन लाठीके कतऽ लए जाइए नहि लए जाइए। मारते मारते सार हम देह तोड़ि देबो। आरो तोरी भलाके ई लाठी बूढ़ा फरके एकटा सहारा छियै, बुझतै तब ने। रोह ने तो बूढ़ नहि हेबही आर तोहर नौकरी चल हम खेबो। आर भी सब रहता सबटा दुनिया के दुख तकलीफ हमरे देला। पापा नहीं खेलने छै, कहथिन न खाइ ल भात हम काटि देबै। पापा नहीं खेलको? नहीं। अच्छा ले कर। कतौ एक घंटा से एते घोलै छै भोरे से जे घोलेबे करै दुई बजल जाइ छै आ नहि खेलौ तखन रे। नहीं, एते जोर से घोलै छै जे भोर से गारि पढ़ैत पढ़ैत पापा बता छै। हाँ हम जाइ छै भात बनाबै छै। अच्छा ले खा रह तू। ए की करै छ? तोहर श्राद्ध करै छियै, देखै छी ने की करै छियै। ए भात खेबह न? नहि खेलियै हम राति, तोहरा के हम नहि खाइ छी। तोहरा के जो खुशलियै भरि साल आ पड़ि रही है घर। ए तोरा भेला किया ना बजै छ? जा न खै। भात काटि देलियै माँ। भगला ठीक छै, एक छो देबो काटिए देबो। एना होइ छौ घर तोहरा के? की भेलै पापा, कथी लए खिसियाल छै? कहै छै ने जब ही एठा की देखै छी सटका। हमे की करलियै जे हमरा सटका देखेतै? की केलही? कहथिन ने माय। सब फलानी घर बुझलौ बना मन ई स्थिर है वाला नहीं छै। आब जो न भाग न त मार खेबही सब रौद के। ए लाठी राख, चल भात खैया। कहै छियौ नहीं खेबै, नहि दिन छै तू नहीं खेबै तो रौद के खुआ दन। नहीं लगा लाठी, चल भात खैया। कहै छियौ ने नहीं खेबै हम, फेंक देबो हंडी तंडी ओहि बाँस मे। भोरे से एते घोलाइ छै जे घोलाइत घोलाइत के दिमाग खराब कर देला छै अंगना। अले की भए गेल छै गै? 1000 गाड़ी पढ़लको भोर से। तोरा रे कोनो दशा नहीं राखल को गे। आबो जर जमान भेलिए घर में घर वाली तब या एहन भेल छी आल गाड़ी पढ़ैत रहे छौ। ई आटा बूढ़ छै। केहन गेलै बूढ़? ले गेलै तऽ कोई दलान से लाठी उठा के कहै छै तू दे आबै छी रघुनाथ के, हमरा कोन मतलब रघुनाथ के लाठी? लाठिए खातिर एते हरामाज उठेलो छ। तब वही खातिर हम छै होले ने। खातिर नहीं खाइ। उ की करबै? कहै छियै खाइ कहै लए। छियौ नहि लेबै उ लाठी। देखै छी क्या? नहीं लेबै हम। ए, तोरा के अपने मन कर हजार भए गेली बात न फुरै छी। रंग छौ बनबै के एकटा सरहा पर आबै छै हाथ में लाठी ने। कहलियो हम नहीं देलिए तऽ विश्वास केहन करै छी? चोरा के ले अरे गेलै। तऽ बैंक छा गेलै ओकरा हाथ में, हम देखै छियै लाठी। बैंक के लाठी मुँह में अटबो करतै जे की है ने से बात छै ना या या जो कथी छियै? ले ने लाठी, ले ने तू। लाठी ले। बनेलियै नहीं लेबै। और एहन नीक लाठी फेर लोग लागै छै। हले ने लाठी तू ई राख दे। ई नहीं लेबै हम, ई लाठी जे छै से न लेबै। कही वाला मुँह चुप कर दो तऽ दुनू टाका मार के बूढ़ जे सुता तू देबो। हमर खराब करै छी ने ककर? से रह, तोहरा देखै छौ भोर से ये। तोरा हम देख रहल छौ आठ दिन से। कहाँ कथी लते हल्ला करै छै? कम घर नहीं पढ़लो छौ ई लाठी खातिर, कम घर नहीं पढ़लो मोर छौ। न जो है, मोर न जो। की ले भेटाल हुआ पकड़ न छी। बापा कमैया फुफू मोर भी तऽ के मुंह में याक देतौ? के नहीं नहीं लेबै यार। ओहिना गीत कौआ खेतै हड़ हड़ बजैत रहबी। बाप लोग के जे होइ छै पापा रे, ओकरा कते खिसियाइ छै पापा देख के। मारते खिसियाइ छै, मारते पापा सब ने खाइ एकदम छै। से जाना है जो भाग ने। ए ई एठन मोर लेबै। एको रत्ती नीक लगै छै जब जमान हमरा खूब लगै छै, तोरा नहीं नीक लगै छौ तऽ लगा। जर खसो ई केहन गेलियै मोरबो ने करै छै। मोर न जा है जो तोरा। नहि खेबा तऽ नहि खो। भैया दिमाग छौ कि नहि छौ? आदमी के कमती में मूड देख के बात कयल जाइ छै। कोई रहे, तू रह कि बाप रह कि दादा रह परदादा रहे, आदमी के टोकी तऽ मुँह मूड देख कऽ अखनी मूड केहन छै। आ तोहे ये टोकै छियै? हँ, कथी छियै? अजू भैया, दिमाग छौ कि नहि छौ? कखनी केओ कोन आदमी केहन मूड में रहै छै था छौ? हैं? अजू भैया सीखे ने, दादा दादा पुरखा सिखेने छौ बात कि नहि सिखेने छौ? कखनी के मूड में रहै छै ओकरा टोकल नहि जाइ छै, ई सीख ले। एहिसँ पहिले हमहूँ सिखलियै। जनरेटर रे। आदमी के मुंड देख के बात कर, बुझली कि कखनी कोन मुंड में रहे छै। जनरेटर रे, जनरेटर रे। तोरा की केलियौ? तोरा तोरा की केलियौ? ए, तोरा के नाम लेलियौ तही में। ए, नाम लेलियौ। नाम ले नाम लेलियो सही मे तू मारबी तू हमरा तऽ आ तू मारि लेली से भेलो मुंड नहि देखै छी मुंड हमरो मुंड बड़ी खराब छै तो रहना गो ए रहना गो ए तोरा तखन तऽ